गोलियाबै छी पसारने छलियै से। हँ, करू ने धाय धाय। खैर खर्राल। जे खर्रा खर्रे तऽ छियै, कहाँ बैसल छियै हम? हँ, खरेर के इकट्ठा कऽ दियौ, इकट्ठा करू आ ओकरा जमा कऽ के आ घूरा दऽ दै के घूरा ने। अच्छा ठीक है, ओहि लए अहाँ निफिकिर भऽ जाउ। आ कहलहुँ की की ये ओछरा के आधा जे इकट्ठा कऽ देलहुँ। कऽ देलियै? हँ बुझलहुँ। आ झोली अइ कनि गाय के। अच्छा ठीक है, तऽ कऽ दियौ नीक जकाँ। कहलहुँ झोली अइ गाय के कनि बान्हि देबै। आ लिअ। की करू, नहियो काम धंधा होया तभियो तऽ जान पर करबे करै छी। खो खो खो। बुढ़ारी में खो। बुढ़बा बुढ़िया लगल रहै छी। की करबै, कोइ करनाहार नहि तऽ के करब? आँय, के करब? ले खो खो। आ कहलहुँ की, हाँ, कनि हम आबै छी ताश खेल के। से? अरे ताश खेल के एक राउंड ताश यौ खेल के। अहाँ के ताश बगैर नहीं रहल जाय है से कहू ना। अखन तो बुढ़ारी में आके जवानी जगै है। मार भाई, केहन बात बाजे, केहन बात बाजे। जाओ ना, चार गो बुढ़बा के साथ भाई। बैठ के ताश खेलब जाओ। आ, इतने बैठ खेलब। कामे है अहाँ के। तो की करिए? आय, जे काम करे के छल से कऽ देलहुँ ना अहाँके। अब आउ आया ई थैर खरीदे लेलहुँ, कनि ओछरा के की करब, बथानी में राखि देबै, आब जाके झोली बान्हि देबै। बस जाओ भऽ जाओ गेलै। जाओ जाओ, हमरा अहाँ से मुंह नहीं लगाबे के। हम आबै छी। अहाँ से मुंह लगाबे तऽ हमर दिन खराब भऽ जायत। जाओ, दिमाग के खराब कऽ के धऽ। आ ये एगो एगो बात और बिसरि गेलहुँ। कथी? धान उसैन लए, बुझि गेलहुँ? नहि तऽ चूल्हा पजारि के राखब आ एक घानी धान चढ़ा देबै उसनै लए। जाउ न यौ। हाँ। उसैन लेबै धान, जाउ न, जतऽ जाइ छी ततऽ जाउ हम न। चलै छी, आब तकर बाद दुनू गोरा मिल के धान उसैन लेबै। बाप रे बाप, ई बुढ़वा हमरा बुढ़ारी में नहीं जिए देते, मार के खा देते। बुझौ तऽ हमरा कोई धान उसने ला की करबै, उसने पड़तै ना। कते देर से बैसल छी, साउस आ ससुर भाई के कतौ चलि गेलै आ से नहि के। अखन से हम बैसल छी, नमसँ हमरा भाई के 15 मिनट सुपर भऽ गेल हन बैसला, आ कमहर चलि गेलै हन से नहि के। गे दाइ, बुढ़वा कहलकै धान उसैन लेबै ला जाइ छी धान उस-। पाहुन कोना कोना एलियै यौ? एको बार फोन आर नहि केलियै, की बात छै? केस उस छिड़ेले छियै? ई बाबूजी ने मरि गेल छलै, ई हाँ। पाँचम बरखी छै। ओ पाँचम बरखी छै। हाँ। आ ससुर जी कतऽ गेलै यौ? ताश खेले ला गेलै है, उमरे हैत। ओ ताश खेले ला गेलै? हाँ। हाँ, घर में उ रहै छथिन नहि रहै छथिन एको रत्ती। कहलहुँ, हाँ बाजू ना। नोता दै लए एलियै। ओ नौत देवे ला एलियै? हाँ, बाबूजी के कनि बजा देती। ओ बाबूजी के बजा दू? हाँ। अच्छा ठीक है, अहाँ आंगन में बैसू, हम बाबूजी के बजै ले आबै छी। की ठीक छै? हम तुरंते आबि जायब। जाइ छियै बुढ़वा के बोला के लाबै छियै। आइया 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 आइया, लिअ काटू। चुनालाल बाबू, हाँ, बढ़िया से खेलू, जीते के है। एकदम एकदम। अपनो अच्छा। सबके जीते के छै। हाँ यौ, एक बार गलती हो गई, बार बार नहीं होता गलती वएह ने कहि यौ। रहल छी। बढ़िया जगह खेले के है यौ। एक सेट खाली चढ़बऽ दियौ ना, तब देखियौ ना एकरा सबके। आ लिया, ए, बाजू बाजू गाड़ी से बाजू। दूगो ध्यान देबै 16। सुखा जी। 17। 18। बाजू, आगे बढ़ू आगे 18। बढ़ू। अहाँ यौ? हम छियै पास। चलू, हाँ, 19 पर हम बना लेब। बना दियौ ना। हाँ तो बनाओ ना। ओहिमे की? चलू हटाओ हटाओ। आ लिया, आ, रुक जा, हैया है। आ आ ला। आ लिया, आ, या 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 या, आ लिया। या। चलू वाह डबल सब वाह नहि देलियै। वाह वाह। नहि नहि, रहऽ दियौ एकदम। हाँ। की पत्ती ले। चलू खेलू। हमरे खेल छै। मनसुखा बाबू। हाँ। बढ़िया से खेलू। मनसुखा बाबू। लिया ना, खेल दिलु यौ, लिया। लिअ। ला। कथी चलि है यौ? ठिकरी छै। ठिकरी। ओ गुलाम का करे ठीक। हमर हमर छै यौ। मनसुखा बाबू के अछि। हाँ। या अच्छा। हाँ, बराबर में बराबर में दियौ दियौ दियौ। यो करकारा। चलू ना यौ। हाँ। लिया ना, एके बार तऽ करके रेबै सीधा। ए अहाँ तऽ धऽ के देलियै। एको रत्ती लाज लिहाज लगैया? आँय, बथानी पर से एता के ताश जे खेलै छी, आँय? डी करू। आँय? डी करू। एको रत्ती निर्लज्जा के लाज शरम नहि होइया। हाँ, मारि देलियै मारि देलियै। मारि देलियै। बूढ़ होइ जाइ है आ जवानी अखन तक एकरा चढ़ै ये है। अहाँके की भेल? किया बार बार बाजै छी? की भेलै काकी के यौ? अलिया की भेलै काकी के? तऽ अहाँ सबके रमसा। तऽ बुद्धि नहि यऽ, सबके तऽ उसरन भऽ गेल अखन आ हमरा के अहाँ बिगाड़े पर लगल छी। धुर जाओ ए, भौजी। भौजी, ए। भौजी, अहाँ तो सब दिन ओहिना करै छी। घर जाओ ओकरा सबके बाल बच्चा नहीं, यौ, बहू नहीं, चलू। तोरा तऽ बहू हौ। कथी तभियो भऽ तू गेल बहू के छोड़ि के यहाँ पर ताश खेलै छी। नहला देलहुँ या रंग पर रंग दियौ। देखी, अखन तो लाज होइए ने, लज्जा के लाज शरम होइ है। ओह, अहाँ बाजू ने की बात। उठू ने, चलू ने घर। पाहुन एलखिन हँ। पाहुन एलखिन? हाँ। जमायल हन। एहे, ओहो हो, हमर तऽ जाउ, जमायल हेतै। अरे नमहा के एते भेज दियौ, ओहो एक हाथ खेल लेत। हे, चुप। चलू, कोनो बात हेतै ताहि ई दुआरे। बुढ़बा सबके तऽ आरो ए बंद मन दिन नहि लगै है घर पर। भऽ गेलै। देखियौ चुनालाल हमर बाबू से के बिगाड़े पर लगल है। केना हेतै खेल? यौ भैया यौ, आय। आधे में छोड़ के जाइ छियै। ये भौजी, जाउ ने। भाई साहब, हम आबै छी, आबै छी कनी। यौ, जमे अहाँके अच्छा। तऽ बहु जवानी में मरि गेल। अच्छा, अच्छा। एकरा बहु उड़हरि गेलै आ एकर बाल बच्चा उसरल भऽ गेल। यौ काका, लऽ जाउ, जाइ। देखू भौजी, हमरा बारे में कुछो नहीं बाजू। अच्छा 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 अच्छा, चल चल। हमरा से के तऽ बहु अपना है। अपना से के की बात समझाओ। भेलै गे? आँय, बहु बात भेलै? अखनी से आके बैसल है, 1 घंटा से आके बैसल छलै हँ। बुझा। आ हम गेलियै हँ तऽ बेचारा कुर्सी पर अकेले बैसल छलै हँ। बुझा। कहलकै कि बाबूजी के बजा दियौ। ए गे, आँय। तऽ की बात छै नेमान एलै एकाएक? कोनो बात? देखलियै केस उस छिलै छलै नेमान। नेमान केस छिलेने है? हाँ। मरबै। ठीक से लाठी लिअ ने यौ। ला न गे। बाप रे बा, ई बुढ़बा हमरा नाको नेमान दम केस केना छिला लेलकै? कोनो बात भेलै की? का? प्याज फरिक सब मरि गेलै की? अहीं से कहलक हँ गप कर। अच्छा, हमरे से गप कर। हाँ। चल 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 चल। हमरा तऽ अहाँ सोचि के खा गेलहुँ, सोचि के खा गेलहुँ हमरा। कि कथी सोचि के खा गेलियौ तोरा? बुढ़ारी में हमरा पेरत रहै छी अहाँ। हेलो। हेलो। हलुआई जी यौ। हाँ यौ सरकार, कहाँ गेलियै अहाँ यौ? अखन हम ससुरारि आबि गेल छी। ससुरारि चलि गेलियै? हाँ। अयो, यहाँ के केना कार्यक्रम कर होतै यौ? तऽ आबे आलू उसैन के दऽ दियौ ने, राखि दियौ ने ताबे। ओहो, ठीक है ठीक है, आलू उसैन दियै? हाँ हाँ हाँ। अच्छा अच्छा। राखै छी। ठीक ठीक। लेमान, लेमान। हाँ बाबूजी, गोर लागै छी। आ निके रहू, निके रहू। ई की लेमान, ई की देख रहल छी? कपार सब हाँ, छिलेने बैसू ना छियै। कुर्सी पर, बैसू ना। की बात? ई बाबूजी मरि गेलै ने, हाँ। ओकरे पाँचम बरखी छै। ओ बाबूजी के पाँचम बरखी कर रहल छी? हाँ हाँ हाँ। बुझहक बुझहक, तऽ कहिया है बरखी लेमान? आइए छै। आइए भोजो भात आइए कर? हाँ, सब चीज आइए छै। अच्छा अच्छा, तऽ हमरा लग कथी लए एलहुँ, की बात? नोत दै लए एलहुँ हँ। ओ नोत दै लए? हाँ। ओ तऽ फोनो पर हमरा कहि देतौ तऽ हम चलि अहाँ अयतहुँ। फोन पर कहि दितौ तऽ अहाँके दितै, घर पर किया नहि? लेकिन एगो बात लेमान, हाँ। अहाँ भोज कला में कुम्हार रोपैत रहै छी एनी टाइम। आँय आइयो, आइ बरखी है तऽ आइ हमरा एलहुँ कहै लए? आँय, तऽ दू की दिन भऽ पहिले गेल? कहै के चाही। कथी भऽ गेल? टाइम नहि मिललै तैं कनि आइए आबि गेल, तैं हिनका ने टाइम पहुँच नहि के मिलतै ताहि दुआरे बेचारा आयल। चलू, कोइ बात नहि, कोइ बात नहि, तैयो हम मानि गेलहुँ, मानि गेलहुँ। तब तऽ अहाँके रहैके चाही ने, अखन भोज भातके दिन छलै तऽ घर पर रहितियै, ओने सब काम काज करतियै। आँय, की अहाँ हलसिन चलि एलियै एतऽ? कोनो बात है की? आँय। ई हलुआई सब ने ताबे काम करै छै, 10 गो करि रहल छै काम। अच्छा अच्छा। तब तऽ कोनो बात के भरिगर टेंशन भोज नहीं। करै छै की? ए भरिगर बढ़िया धूमधाम से करै वाह। छियै। लेमान यौ। अयो, कथी सब है भोज में? 5 रंग के सब्जी रहतै। 5 रंग के सब्जी? हाँ। देखलियै नेमान के? बुझहक। एगो रहतै पनीर के आ मटर के रहतै। आइयौ, अहाँ तऽ श्राद्ध के जेना भोज करै है तेना भोज करि रहल छी। एकदम धूमधाम से केलहुँ, इएह पर से मिठाई तिठाई हर चीज दऽ ये बाप रे बाप, थै थै कऽ देबै तब तऽ, थै थै कऽ देबै। हाँ लेमान, नीक बात। बड नीक बात है। एते तऽ लोक श्राद्धो वाला सब नहि करै, जे श्राद्ध के भोज करे ओहो नहि करे एते खर्चा, तेते खर्चा अहाँ करि रहल छी। हम करै छी कोनो चीज दिल खोलि के। हाँ। ई नहि समझ के खेबो करतै तऽ दामो लेतै। नहि नहि, नीक करै छी, नीक करै छी। अरे कमाइ कथी लए छी? आँय? इएह सब दुआरे ने कमाइ छी। एगो बात कहै छी। की? बाजू भाई, रुपैआ कनि मदद करू ने। रुपैआ? हाँ। ई की बाजि रहल छी अहाँ? आँय, हम कतऽसँ रुपैआ मदद करू यौ? हे के तऽ बल पटबै के सब चीज कहि रहल छी। मरबै आँय यौ, अहाँ हमरा बल पर कहि रहल छी? सहिए में कहै छी यौ। ई भोज भात जे करै छी हमरा भरोसे? बुझै छी तऽ देबे करो ससुर, तें आबि अहेँके बल पर हम सब करै छी। तोरी बहिनी, चलू। ई किया मारै छै लेमान के? नहि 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 नहि। ये कोन चीज बात तऽ बताउ पहिले। आइ अहें कहियौ, ई हमरा भर से ई बाप के बरखी करे है? आँय, ई 5 रंग के तरकारी जे करे है हमरा भर से करता है भोज में? अच्छा, की करबै, मेहमान है, दऽ देबै तऽ। है, कतऽ से दिए गए? एगो दूगो रुपैआ लागै का? है, जते बड़का हाथ फैले ने ओते बड़का में कते कते रुपैआ पाइ लगतै चाही पता? लेमान अहाँके? कम से कम ई 5 लाख तो दिते तऽ। बाप रे बाप, 5 लाख यौ, रुपैआ? कोन ज्यादा कहै नहि कन चार पर खर नहि कान पर बीड़ी से वाला पै। आँय? अरे तऽ की भऽ गेलै 5 लाख रुपया के तऽ बात छै अहाँ दऽ के दियौ बाबूजी ने की कमी मगी कतऽ से देबी घेरारी बेच के देबी देबी घेरारी बेच के ताहि दुआरे इकलू इकलू अहाँ नहि मारियौ। अहाँके जते अहाँके सकारता बेटी हुए नहि ओतबे भोज करब अहाँ बाप के बरखी अहाँ नहि करबै सब छोड़ि दियौ ने नहि नहि हमरा कोनो जरूरी नहि चलू इकलू छोड़ि दियौ चल निकल तू हटि करा नहीं मारियो पर कुटुंब पर लोग हाथ नहीं उठावे चलू चलू यो जहाँ रास्ते एलू इएह रास्ते अहाँ निकलि जाउ छोड़ दियो ना निकल जाओ बाप रे की बुझै छी यौ? की बुझै छी ई बुढ़वा सनाई के गेलै सनाई के गेलै बुढ़वा गए गए तऽ बाप के बरखी करे तऽ हमरा भर से करतै तऽ की होतै जे ससुर देत रुपैआ तकर बाद हम करब बाप अरे के अपना बरखी। पास जे है सेहा दऽ दियो वएह में खुश रहती गे कथी दे दिए आँय, एगो दूगो रुपैआ के हेतै ई कहे मटर पनीर के तरकारी से देबै दही के चेका से देबै क्या क्विंटल दही कहने छियै यौ 3 क्विंटल हमरा छै बुझी 3 क्विंटल दही देतै से ई। आ हम हम कतऽ से ओते रुपैआ देबै के? हम कतऽ से देबै रुपैआ कुछ समझ नहीं आबैया ई दुनू के बात लड़ाई में हमरा करैया किछु हमरा नहीं समझ आबैया यौ यौ सुनू ने यौ दऽ दियौ ने जेहे पाइ छै से हटि के रहू हटि के रहू अहाँ चलू ने सबेरे। कोना अहाँ 5 6 गोरा के खियाबियौ 10 गोरा के खियाब से हम अहाँके दऽ दू कुछो आँय? अब जते हाथ बड़का फैला लेलिए ओते बड़का हाथ फैलेला एना जे कते कर रुपैआ कुटुम के लगतै सेहो मार के पता छै। भगैबै कनि तऽ हमर कमो दऽ बेटी दियौ, पर कनि की कमो बिततै कऽ के, कहतै चलू। केहन हमर बाप है जे हमरा घर वाला पर हाथ छोड़लक हँ से सोचै छियै आगे जे पीछे सोचै कुछो छियै सोचै जकरा जतबा क्षमता रहे ओतबे काम करी आँय, देखियौ। हिनका पास नहीं चले ओते रुपैआ तऽ कथी लए एते बड़का ठानि लेलकै का अब की करबै बाबू के बरखी है तऽ केना नहि तऽ करतै बाबू के बड़के है तऽ 11 गोरो के लोग खिया के हाथ धुआ दे ई तऽ बात सही कहै छी अहाँ लेमहान कहलो कि नहीं हमरा सबके पास ओते रुपैआ है नहीं अहाँके पास है तऽ 11 गो आदमी के पत्ता पर हाथ धुआ दियौ अपना उबार भऽ जाउ अहाँ बाप रे बाप आँय देखै छियै बाबूजी तमसाइ है की करू सबके अहाँके कहि खातिर देबै, हम मार गिना खाउ देबै हम। सबके कहि देने छियै बाप रे हाँ, सबके बड़का कहि देने। प्रतिष्ठा घटि जाए जरा दे बाबू जतबे टा चादर रहे ने नमान ओतबे पैर पसारी तऽ आब की आ करबै पाइ नहि कौड़ी उतान हो गेल छौड़ी से वाला पैर करै छी अहाँ सुनू आब जेहे पैसा सब वाला कौड़ी पैर अपना करै छी पास अहाँ है, दऽ दियौ लेमान के अपना चलि जेथिन गई आँय बोरा में देखी चाउर है चाउर चाउर है देखी अगर है जतबे है ओतबे चाउर दऽ के एकरा विदा कर विदा कर आलू लू 500 रुपैआ लू आलिया चलू निकलू हमरा ओते लाख 2 लाख रुपैआ नहीं है 5 लाख रुपैआ नहीं है जे हम अहाँके दू बुझ गेलहुँ अहाँ निकलि जाउ आब नहीं मिलते बाबू अब नहीं मिलब एतबे में 2 गोरा के हाथ धुआ के छुआ छन भऽ जायत बुझलहुँ बाप के बरखी पूरा कऽ लेब जाउ जाउ ओरिया नहीं कानू लोर पोछ लू नहीं जाओ। कानू नहीं कानू जाउ नीक जकाँ चलि जाउ की जाउ। करबै हमरो सबके पास रहत रह तब ना अहाँके देती रह बाप रे बाप बुझक तऽ आँय देख लेलियै सब्सक्राइबर बाबू केहन हमर दामाद है प्रथित प्रथित वाला आँय। पाइ नहि कौड़ी उतान हो गेल छौड़ी से वाला पैर करे है हमर दामाद आँय जेबी में एकोटा रुपैआ नहि आ बाप के बरखी जे करे ला चाहल के केते आँय मटर पनीर के तरकारी अलग आलू कोबी के तरकारी अलग आलू परवल के तरकारी अलग बुझियौ तऽ 5 रंग के तरकारिए करते आँय दही से 3 क्विंटल आनै ला तैयार छलै आ एकोटा रुपैआ है जेबी में है ला नहि आइयो ससुरे बदौलत बाप के बरखी करतै ससुरे बदौलत ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर नमहन माँ केलक ओहन गलती अहाँ सब नहि करब अरे जतबे पैसा रहए ओतबे काज करी ई नहि कि जान से फाजुल काज कऽ ली आ जाके सासुरमे पैसा मांगे ला चलि जाउ एहन काम कखनो नहि करब।